भऽ गेल है यौ सरकार। जे दू चारि दिन जी लै छी तऽ मांगि उंगि के खाइ पड़ैया। यौ मालिक नहि छी घर यौ? एते बड़का घर में आदमी न है यौ, कोई नहीं छी घरे यौ सरकार। यौ ये भीख मंगा पर कनी दया करियौ न यौ। ए की चाही करे ते हल्ला केने छ? यौ भीख मंगे छी, हल्ला कहाँ करै छी? दियौ न कुछ। एतेक हट्ठा कट्ठा दे लेके भीख मांगे छ, लाज नहीं लगे है? हौ लाज के की कहियो, दुनू किडनी फेल भऽ गेल है, मजबूर ने ने भीख मंगे छी। हम कोनो वोट मंगे छी जे हमरा लाज किडनी फेल लागत? हो जाती है ना चलते आदमी। दुनू किडनी फेल भऽ गेल है। नहीं अभी तक जा हट ये हल्ला करे। हौ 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 मजन नहीं तो भीख न दै छ तऽ धक्का मारि के भगाबै छ। नहीं नहीं हमरा तू कुछ भीखे दऽ देबा तऽ तोरा कोनो घटि जेतो से कहता। आ तोरा संसार आदमी की तू भीख देते जा। नहीं हमरा सन आदमी के भीख न देबो। ओ जा काम करे, दू ढोआ कमेबा तऽ कोनो भला होतो। हो काम करे में नहीं सकै छी, हो नहीं सकै छी। जा नहीं जा नहीं जा। हो मर दे नहीं कर के ना धक्का मारे जा, हमरा धक्का मारे जा, भगवान तोरा धक्का मार देतो बुझला। जा ठीक है हम तो जेबे करे छी, मुदा कुछ दऽ दितो तऽ हमरो कल्याण भऽ जाइत। हाँ। बाबू सर भाई गेलै, सर हमरो से बड़का भिखारी बुझाइया। भिखारी थोड़बे थोड़ छी हम तो, सार भगा देलक हमरा आ दोहनियो ने भेली। आब केकरा घर में जइयै? बाबू एकरो अभियो छलियै फोन करे के। बाबू कथी करू? हेलो हेलो बेबी। बाबू केना के के बजाई भीख मंगे छै। हाँ हेलो, कतऽ छियै? एटीएम में छियै। हाँ अखन तक एटीएम में छियै? की कहू, एटीएम में बुझाई सार छठ परमेश्वरी के पूजा है तेना है, सब लोग लाइन में लागल बुझलिए। बड़ी देर से लाइन में लागल छी, अभियो डेढ़ दू सौ आदमी से पिछाड़िए छियै। तो दोसर में चलि जाउ ने तऽ। आ दोसरो एटीएम में जाइ छी, लेकिन देखियौ ने ओहो बुझाइए बहुते भीड़। अहाँके बुझल है ना आइ हमर जन्मदिन है, बर्थडे? हाँ हाँ वही दुआरे एटीएम में आयल छी ना पैसा निकाला। हाँ तो जल्दी करू ना ATM, अहाँके जल्दी। काम है 5000 रुपया के, लेकिन हम कहली कि 5000 से कते 10-12 हजार निकाल ले छी, दुनू कोई घुमा फिर करब। चल जल्दी आओ जल्दी। हमरा तऽ बुझाइए एटीएम में हमर नंबर पुगित पुगित कहीं पैसो न घटि जाए। ओना थोड़े ना होय से, जल्दी आओ। अच्छा अहाँ अहाँ राखू ना, हम एटीएम में से तुरंते आबै छी। हाँ हाँ तेलो अहो। बाय। अब की बाय अलुआ के बाय कि सुतरी के बाय? ये तोरा चलते हमरा भीख मांगे पड़िया बाय। हम बुझै छी ना तोरा चलते हमरा कोन कोन कर्म करे पड़िया। अब दान दुनिया में तो हमरा इहे मोबाइल ही बुझाई, एकरे भजाबऽ पड़तै तभिए ने ओहि छौरी के सामान सब किनबै, नहि तऽ ओहो भागि जेतै, हाथ से बेहाथ भऽ जेतै। केकरो घर जाइ छी, एक दू कोई के घर औरो कहीं भऽ जेतै तऽ नहिए बेचे पड़तै। बम बम महादेव, जय श्री राम। यौ यौ कुछ दियौ ओहि भिखारी के, दुखिहारी के दियौ। यौ भिखारी छी, भीख मांगै छी, रे बने बौआइ छी, पेट नहि भरैया, दियौ। गे my गे, आयो अहाँके तऽ हमको तऽ देखने जकाँ बुझाइयो। आ भिखारी के तऽ देखबे करबे, नारायण बने बौआइ छी। हाँ आया अहाँ ओहि दिन होटल में अपन कोन दू लड़की छलै शायद अहाँके गर्लफ्रेंड, ओकरा जर होटल में खूब नाश्ता खाइ छलियै, आ यहाँ भिखारी। नहीं नहीं अहाँ हमरा बेवकूफ बना रहल छी। गे my गे, कथी भेलै? की कहू भौजी? भौजी हम अहाँके केना भौजी भेली तो? भौजी जकाँ छी ना। गे my गे, कोई सुनते तऽ भिखारी के भौजी कहते? भौजी नहीं कहू, गर्लफ्रेंड कहू। की कहू, बड़ दुखर कहानी हमर। वही छौरी के चक्कर में हम भिखारी बन गेले। छौड़ी के चक्कर में कहूँ कोई भिखारी भेलै? भऽ गेलै। केना भऽ गेली अहाँ? केना देखै छी हमरा? से तऽ देखै छी। हाँ। आ, लेकिन ओहि दिन तऽ अहाँ खाइ पी छलियै एते नीमन से, स्टैंडर्ड तरीका हाँ से। तऽ वैसे 2 दिन पहिले दोसर एरिया में रही, भीख मांगि के लैने। हे भगवान, एहने काज धंधा करै छी? लाज शरम कनको नहीं है अहाँके? लाज शरम कथी हमरा? लाज शरम तऽ ओहि छौड़ी के नहीं। तऽ अहाँ कैला ओहन छौड़ी के चक्कर में पड़लियै से एना भिखारी बनऽ पड़लै अहाँके आय? पढ़ली नहीं भौजी, पढ़ा गेल। हे भगवान, कनको लाज बीज नहीं है अहाँके? केना पड़ा जैते आय? लड़की अपने अइते कि हमरा चक्कर में पड़बै? देखियो ने कथी कहलकै कि आइ हमर बर्थडे है, से हमरा लागी 7000 के कपड़ा जे अबै छै लहंगा, से लेके आबे के लागी। गे माय गे, हमरा तो बुझाय अहाँके अपने आप के बेचऽ पड़तै तब 7000 रुपया अइतै। अपने आप के कथी, 7 कट्ठा जमीन छी, माई बाबू से झगड़ा करके बेच दे रे। दूर, ये ये नहीं काम करैत रहै छी? लाज शरम कनको नहीं है? लाज रहती तो हम ये काम करती? काम चोर छी, काम चोर। काम करती तऽ भऽ जैती ने, भीख मांगे के कोन जरूरी है? फोन पेन वाले। देखी देखी, 10,000 के मोबाइलो रख दे। गे माय गे। देखियो ये भौजी भाई। भौजी नहीं कहू, हमरा मलकाइन कहू। ये मलकाइन, वही चुड़ैल के फोन है, वही छोड़ी के फोन ये भौजी। तऽ बात करू ना, तऽ करे के है तऽ। एकरा से निकलबै, पैसा मंगिया। हे भगवान, अहाँके कोन को दिमाग नहीं है? बुद्धि कतऽ? बुद्धि जब भगवान बांटे छली तऽ कतऽ गेल छलियै आय? ओहन पैसा मांगे वाली लड़की है तऽ ओकर चक्कर छोड़ि दे के चाही। आब केना छूटतै? गे माय गे, केना चटे छोड़ि देतै, अपन काम में लागि जेतै। नहीं छुटाई भौजी। कैला नहीं छुटाई है? अब की कहू, केना न केना न छुटाई। प्रेम भऽ गेल है। प्रेम भऽ गेलै बुझाई, तही से न छुटाई। तऽ ओकरा कहू, हमरा लग पैसे कोई कौड़ी नहीं है, हम भीख मंगा छी, भिखारी छी। तऽ खाली धमकी दही, छोड़ देबू, छोड़ देबू। तो ओहन लड़की से केला प्यार करते से धमकी देते छोड़ देते आय? प्यार मन से होए, दिल से होए कि अमीरी या गरीबी से होए? हाँ, ओकरा तो पैसे से प्यार है। तो छोड़ दुख रहे है आदमी के? बुद्धि कत है यहाँ के तो? हमरा से न छूटे भौजी। नहीं छूटे तो निकलो तो बाकू। भौजी, गोर लगे छी, कुछ दऽ दू। भौजी नहीं कहू हमरा, हम कह देली। एना करू ने भौजी, ई मोबाइल के दऽ दू 10-12 हजार रुपया। ये 8000 के मोबाइल है, 7000 के मोबाइल है, आ सेकंड हैंड में किनबै तो 2000 देबै। भौजी, गोर लगे छी अहाँके, हमर छौरी के कसम है। हमरा ओकर कसम कैला लगतै आय? हमरा उ कोन ननद लगी से तो? मान न जइयौ। ओहन छौड़ी के हमरा अपन ननद नहीं बना, हमर ननद बड़ बढ़िया है। निकलो तऽ सब चल। कहै छी कुछ दऽ दू। कतऽ से देबै? ओहन आदमी के लागी नहीं है पैसा कौड़ी। नीमन कनी आदमी रहती, हाथ गोड़ टूटल आदमी रहती तऽ कनका दबो देबो। भौजी, गोर लगे छी। भौजी नहीं कहू ना हमरा तो। 2000 लऽ लू, लेकिन 2000 में दऽ दू हमरा, 2000 रुपया दऽ दू, दऽ दू 2000 रुपया। मोबाइल तऽ बढ़िया है। बड़ बढ़िया मोबाइल है। भौजी, गोर लगे छी, हे, गोर लगे छी। 10,000 के मोबाइल 2000। चलो है ना बढ़िया से? एकदम। बैटरी ठीक है ना? दौड़ी है। रुको, हम पैसा लेने आब। ले लिया भौजी। ओ बाप, आइ मोबाइल छली तऽ बेच लेलियै, आ फेरू कनिका देर में कहती हमरा ई है ऊ है, अब कथी बेच के दे भाई? ठीक है, हो। लियो। 2000 हम। हाँ, 2000 पूरा है, गई लो खुदरा खातरी है। भौजी, 1000 पैसो दऽ दू ना। कथी? पैसा। ई कथी? अहाँ हमर कैसे से आगे हम पैसा देबै तो? हमरी अथी पैसा दिए वाला, ब्याज में दिए वाला आदमी छी के तो? छी तऽ नहीं है कोई, आ दे देती तो वो छौरी के दे देती कुछ। हाँ, वो छौरी के चक्कर में पर निकला तो से आए के बाद नहीं आए बात, हम कह देलिए। कहलिए भौजी। भौजी नहीं कहू ना ता। कहाँ आइया आके मुँह हमरे भौजी सर के है भौजी। गे माय के, मैं भीख मंगा के भौजी नहीं बन के। निकलो तो जा तो। केहन केहन आदमी चलि अबियै। भौजी।